ऐं ये कनिया, ये कखनसँ बजबै छी? मने कोन ताल केने छी? कते आवाज देलियनि, दरवज्जा परका लोक सुनैत हेतै, आ अहाँके फिकर नहि यऽ जे साउस बजा रहल हन। हैं, एम्हर अइयौ ने कनी। हे देखियौ की अहाँ लए हम रखने छी से देखियौ। नैहर गेल छलियै हन, 6 पल्ला साड़ी देलकै, 3 गो भौजाइ देलकै, हँ हँ, आ 3 गो से भाय सब कीन कऽ आनि देलकै। तीनू भाय देने छलै हन। तऽ भायवला सब जे किनलहा छलै, ओ सब साड़ी सब तते महग, तते सुन्नर आ छछलौआ साड़ी सब छलै ने। आ ओ साड़ी तऽ हम ओते पहिरै नहि छी। तहन कहलकै जे नेने जो, परोजन सबमे पहिरिहेँ, बुझलियै? तऽ भाय सबके देलहा बड्ड सुन्दर सुन्दर साड़ी छलैए, 6 पल्ला छलै हे देखियौ, आ 3 पल्ला भौजाइ सब पेटीसँ निकालि निकालि, आ देखियौ ने भटरङ्ग सब छै। लेकिन आब की करितियै? देलकै तऽ मना तऽ नहि करितियै। हे नेने एलहुँ हन, देखियौ। आ ओ जे भायवला छलै हन सुन्दरहा देलहा, ओ तऽ लऽ लेलकै दाइ। हँ, दाइके पसन्द पड़ि गेलै तऽ दाइ लऽ लेलकै। आ भौजाइ जे तीनू देने रहै, ओहिमे सँ हुए एगो लऽ लेलकै बड़की कनिआँ। हैया 2 गो छै, ई 2 गो साड़ी अहाँ लऽ लिअ। हँ हँ, ई अपन अहाँ पहिरब, हम नहि ने आब ई सब छछलौआ पहिरबै। आ पेटी बक्सामे राखि देबै तऽ धैल धैल खराब भऽ जेतै। ई अहीं पहिर लिअ। दाइयो ई नहि लेलकै आ कनियो बड़की पुतोहु नहि लेलकै। ई 2 गो छै, 2 गो अहाँ लऽ लिअ। हँ माँ, आर ओ 3 गो साड़ी जे छलनि जे भाय देने छलखिन, ओ तऽ हमरा देखाइयो नहि देलखिन, दाइके दऽ देलखिन। अच्छा, ओ बेसी सुन्दर छलै। कोनो बात नहि माँ। हँ हँ, ई साड़ी सब हिनकर छनि ने, ई दू पल्ला, ई भटरङ्ग कलर छै, ई हमरा नहि नीक लगतै। हमरा एहन सब कलर नहि सूट करैया। हँ, फेर कोनो बेर दाइ एथिन तऽ दाइएके दऽ दिहथिन, आ नहि तऽ बड़किए दीदीके दऽ दिहथिन। आब जएह नीक लेथिन वएह ने खराबो लेथिन। तऽ नीक सब केओ आओर लऽ लेथिन आ खराब बिछ बिछ कऽ हम लऽ लेबै। हमरा परमे ई नहि सूट करतै माँ। एहन भटरङ्ग कलर हमरा नहि सूट करै छै। हमरो पर नहि कनि कलर गढ़ेवला नीक लगै छै। हँ हँ, ताहि दुआरे ई राखि देथुन। जहिया दाइ एथिन आ जहिया बड़की दीदी एथिन, हुनके दुनूके इहो दुनू दऽ दिहथिन। देखियौ, नहि लेलकै साड़ी। ई तऽ मुँहे पर मना कऽ कऽ चलि गेलै। एँ, एकरा बुझाइया तकलीफ भऽ गेलै। हँ, दाइके दऽ देलियै, ओकरा दऽ देलियै। हँ छेटी, पहिने तऽ एना नहि बजै छलै। पहिने तऽ जे दऽ दै छलियै लऽ लेलकै हन। मुँह फुटलै हन आब बुझाइया। आब तऽ देखियौ, मुँहे पर टन दऽ बाजि कऽ चलि गेलै। कहू, नहि लेलकै साड़ी। एँ, पहिने नहि बजै छलै हन, आ केना एखन जवाब दऽ कऽ गेलैया। हँ, आब बड़बड़ाइत रहत असगरे बैसल, किया जवाब दऽ देलक, किया जवाब दऽ देलक। जे नहि बाजै छै ने, ओकरा कदर नहि होइ छै। हँ, ताहि दुआरे हम तऽ इएह साइडमे आबि गेल छियनि। आब नहि बजबै तऽ बुड़बके बुझि गेल छथिन। तऽ की कयल जेतै? कते दिन लोक चुप भऽ कऽ सहन करैत रहतै? एक ने एक दिन तऽ जवाब दियैए पड़तै ने। हिनकर बड़की अपन पुतोहु बड्ड पियरगर छनि, नीक बिछ कऽ दऽ एलखिन। बेटी बड़ पियरगर छनि, नीक बिछ कऽ दऽ एलखिन। आइ पुरान दुरानवला हमरा लऽ कऽ अनुराग करऽ अयलनि हन। तऽ एतेक जे छै से नहि बजलासँ ने एहिना होइ छै। जे नहि बाजै छै तकर कोनो कदरे नहि रहै छै। आब राखथु, जिनका नीक देलखिन हुनके दिहथिन। कहलखिन आ बड़बड़ाइत रहू जे किया जवाब देलक, किया जवाब देलक।